कि खुशी से वएह टाइम हेतो रहे जाय समाज 10 गो रहे मान मर्यादा सब मरबा बान्हि कऽ ओते केहन जे छै केहन से सपना रिवाज से देखने बियाह रे भेल। ई बुढ़िया करिए लेकिन तऽ की बुढ़िया सब हमर की जे गपे छै से ने कऽ माने देलही रे तू नौकर छै लाजे ताज नहि छै सब किछु हमरे कराबैत रहै छै एकटा जमन की छै भरि दिना बैसल रहै छै एन्ने ओन्ने करैत रहै छै आ आबै छै अरे टेंशन नहि लियौ आबै छी कते छटपटी लागल छै देखी हँ। मेकअप करके निकलले एकदम हँ हँ बस 5 मिनटमे हम पहुँचै। कोन अनरवा छोरा छी? हँ? ए, कथी बजै छियै? भौजाइ छियै तऽ भौजाइ जकाँ रहू ने। ओ तऽ अहाँ की कहै छै से ननन छै, ननन जकाँ रहू ने। तऽ हम गामके ए अथी बिलाइ पुतहु जकाँ के रास्ता बनै किया छी। काटै छियै? जतऽ जाइ छियै ततऽ टोकि दै छियै। कुत्ता वाला आदत है तऽ बिलाइ जकाँ कुत्ता रास्ता वाला नहि हमर काटत। आदत नहि छै। कुत्ता कुत्ता के टोकै कुत्ता के अहाँ आदत देखलियै छियै। कुत्ता के देखलियै छुल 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 करने गुरु आँखो। हारी सुंग छै, एक बेर हारी सुंग आँखि गड़ा दै छै एकरा सब तऽ मुँह लगेनाइ बेकार छै। या छुल आबऽ दै छै माय गाय कहै छै। आबल दियौ ने, दू टाइम से केटा हेतै? आबल दियौ, सबके पता चला दै छियै। आबल दियौ ने, आइए आबल दियौ, आइए देखा दै छियै के कोन चीज करै छै। आइए फैसला तऽ भए जेतै। हम ककरो नौकर नहि छियै, बापके जन नहि छियै, सब कुछ करैत रहबै। हँ, कते जे छै से एना कहूँ झर झर मर कथी लए जे छै से हरदम झाड़ू लगबै छै, तभियो जे छै से काल्हि नहि बर्तन ओहो, एते झाड़ू- धोआइ छलियै, झाड़ू- डेकची के पटकि देलियै जे पक्षी भेल छै आ बाप लिअ ने, झाड़ुओ पटकि देलहुँ। हमर मोन छै, हम जेना रहबै तेना रहबै। मैया के मैया, मऊ के भऽ की गेलै हन? मैया के मैया, मौगी के भऽ की गेलै? बेटी के भाय कोन चीज गेलै? देखै नहि छियै? कथी भेलै हमरा से तू गै गै मेकअप कयने पोछि छी एकदम हमरा संगे? हँ, आबै छी 5 मिनटमे। कोनो नरवा छोड़ा से गेलहुँ मिलै लए, जो ने। ई जान। केना मौगी जे छै से बाप कर के बेटी हमरो गे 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 मौगी कर छगै। तू पुतहु छी कि बेटी छी कि हमर नानी छी कि दादी छी तू? अहाँ के छियै? अहाँ के छियै? हम तऽ साउ छियै, तू पुतहु सास छी। सास नियन रहै छियै? हँ, सास छी, सास कथी सास कहियो नियन रहै तोरा छियै? बाप के कर जे छै से झाड़ा फिरे लगलियो हँ? हमर हमर बाप की? हमर बाप तऽ चारि एर देत, पसारिए देत। एकर तू लाज शरम होइ छै? चारि एर देत, पसारिए देत। हमर बाप के जेहन तरुआ छै ओहन मुँहो नहि। आँय? नाम जे छै से तोरा बाप के जे छै से घिरा झुगनी आ तकर करनी, तकर बेटी जे छै से लत्ती फत्ती ए एना जे ने छै से सुनू ने, बेटी गेल देखबै ने, एहन इज्जत पड़त ने कि होश बिगड़ि जायत। गे हमर बेटी गेलै, आब कतौ जे छै से काँच कुमार छै, कतौ घुमै फिरै लए नहि जेतै, हरदम काँच कुमारी पढ़ाइ ने लिखाइ करतै। हरदम पढ़ाइए ने, काँच कुमारी ने। घर के काम जे छै से तू कथी करै छै? दूरा दरवाजा घामी करै छै, खेत पथारी घामी करै छै। एगो जे छै से अहाँ एगो सब साँझ बाप सवेरे के छै से जौन कहै छी, ने अहाँ जे सब केना बाप जे छै के से जौन छी, आँय? नाना के नौकर। मारबो के ठुनका के मुंह के मारि के देखियौ ने, गाँव में तऽ मारि के शरम नहि होइ छौ देखियौ। गरी? हमरा कथी लाज शरम कोन जे हेतै? छै से अहाँ जे बेटी जहिया नहि काटल उड़त ने, घुन जहिया बेटी उड़त ने, ओहिया पता चलत केकरा तोरे लाज छै से शरम होइ छै। तोरे भौजाइ उड़ेर जो, तोरे बहिन उड़े, तोरे जे सब खानदान होश करू उड़त। ने, उड़त उड़त, टेंशन कथी लै छी, उड़त। एहन जात रहत एकटा अगुआ के बज्जर खसतै जे केहन जे चाहनी से हमरा बेटा के बियाह कऽ देलक से अगुआ नहि के जाय। बज्जर कोन खसबे बेरनी से करतै। केना हमरा बेटा के जिंदगी कटत से नहि जाय। एहन अगुआ होले। किया गारि दै छियै? नीक गप, नीक गप कहने से अथी खराब कोन लगै छै जेना बाइजी हेतै एकदम सबके जते आबै छै माय गाँवके माय सबके बेटी मुँह दुनू लगै छै। तहिने माय माय घुमै छै माय बुढ़ा बुढ़ारी मारबो ठुनका के मारि लोर के के तोड़ि देखू, देबो, मारू तोड़िए देबो। मारू। बेशर्मी केने लाज नहि होइ माय छै? के तऽ लाजे नहि छै। बुढ़ारी मे बुढ़ारी मे घिढारी करै छै तऽ लाज अगे, लाज केना हेतै कथी बेटी के जे के? छै से तोरे माय ने जाइ छै से जाके पेठिया पर जाके जे छै से अल्लू बेचै छै। हमर माय अल्लू बेचै छै ने तऽ इज्जत से खाइ छै, कोनो एकर अनरवा अथी छोड़ा नहि होइ मुसाल छै। नहि जाइ छै ये। तऽ हम अनरुआ छोड़ा तब मुसा कोन लग चीज जाइ भरि दिन दुनू माय बेटी मेकअप छै। देख मारबो, जखनी जखनी ई बात बजली तऽ मुँह के तोड़ि देबो, तोड़िए मारू देबो। दम या मारू ने, हाँ? भैया कटनी जे छै से कटनी अहाँ नहि, हमरा भाय बेटी के काटि देखऽ के खा चाहै लियौ। हमर भाय कथी जे किछु दिन मे शादी विवाह कऽ देबै, ओ ससुराल हमर चलि भाय मुँहे जेतै। मे हगि आ देत। तू जे छै से आराम से रहिहे, बुझली? फैल से दाहो रानी रहिहे। बियाह की करबै? बियाह से पहिले ओने उड़ेर जा, देखबै ने, नहि उड़ेर गेल तऽ फेर कथी? ई बक्कर हगनी कखनो नहि देखै छै। दोसर के देखियौ, एने पुतोहु के सुनू ने, देखै छै जे कतेक नीक जे छै एने से सुनू ने, ननद हम हो जाइ ठीक छै। छै, हमे बक्कर हगनी छियै तऽ कोनो बात नहि छै। हमर गप अहाँके खराब लागैया ने तऽ कथी तू हमर बोलै गप छी? सबके अहाँके खार चुन जकन लागत, बुझलियै? तू बोलबे करैत रहै छी हरदम बेटी तेना। हमे बोलै छियै ने, बेटी छै ने अहाँके जवान भए गेलै, बुझलियै? बेटी कोनो बच्चा नहि यऽ। ओकर जब पढ़ाइ लिखाइ खतम भए गेलै, अखनी कुमार छै, सब समाजमे बोलै लए नहि दै छै ओकरा। अखनी कथी लए मोबाइल दए देलियै? बियाह शादी करैके उमर भेलै, बियाह शादी नहि करि सकै छियै? हाँ? गे बियाह काम शादी करैत रहै हेबे छी। करतै, कतौ लऽ जाकऽ कोनो छोरा मुसा के हाथ काम धरा करैत दियै रहै छी, हाथ- कि बेटी के लोक बियाह करै छै ठोकि बजा कऽ जे नीक खानदान छै, नीक लड़का की करै छै नहि करै छै, हाँ, तऽ तब ठोकि- बियाह होइ ठोकि छै। बजा कऽ लेकिन ठोकबो मोबाइल करबै देलियै तब ने। एहि खातिर जे पढ़ाइ लिखाइ करै छै, कोनो जे छै होमवर्क बनेनाइ जे छै सवाल के जवाब नहि होइ ठीक छलै छै, तऽ मोबाइल अहाँ- मे देख कऽ तब जे छै से हमर गप बनबै अहाँके छै। खराब लागैया ने तऽ उएह मोबाइल अहाँके बेटीके बिगाड़त, अहाँ देख लेबै। काम करै छी ने तऽ अकेले नौकर नियन खटैत रहै छी, लेकिन बेटीके अहाँ ई नहि कहै छियै कि हँ, हाथ बटा दी कनिया कनिटा। कोइ माय जे छै से एना नहि कहै छै जे बेटीके तू मोबाइल लए घूमल रहे ई तऽ एते बात अहाँ कहै छियै काल्हि लोक कहने बैठा छै कऽ तब ने ओते काल हम घुमैए। पूरा पर समझेलियनि जे दाइ गे भौजाइ अलगे जे छै से असगरे काम करैत रहै छै हाथ बटा दही पढ़ाइयो कर हाथो अखनी बटा अखनी दही हमरा की कहै छै से कुत्ता नियन लैक के चलि गेल हम कोची कथी नौकर छै तऽ घर एना के? कहबै स्थिर से नहि समझायल जाइ छै कथी कि आबै स्थिर छै से तऽ कहबै? कुकुर नहि तऽ अहाँ का क्या करऽ लगै हमे छी। कुकुर नहि, आँय, हमे सब झाड़ू कहै छलै लगबै कि छियै। ललमुनि अहाँके पुतहु कते सुन्दर यऽ कते व्यवहारके यऽ आ तकर सराहल जे कहै छै कि जे एकदम नरकमे जाइ छै सएह तू जे छै से नरक बनल छै। हमे नरकी नहि बनल छी। हम अहाँके बेटी नियन रहतियै ने तऽ हमहूँ हीरोइन बनल रहतियै। अहाँके बेटी तऽ भरि दिन मेकअपे तोपैत रहैए, मुँहे लगाना बारे में किस्सा तहन बुझते। अरे ई सब तऽ बुझै नहि ने छै किछो। ए सुनो गरीब, हम बात एगो छै बात कि हमरा कहलियै अंगना हँ, एलखिन लेकिन हँ। हमरा पर औतबियत नहि ने तमसबियत, बुझलखिन? हमसब जे छै कोनो चीज आँखिसँ देखलहुँ, कानसँ सुनलहुँ, तखने कहै छियै। हम कोनो नहि, लफड़ लुच्चा वाला की गप भऽ गेलनि जे एते जे छै से अथी होइत एलखिन हन आ लोचा लपा जे छै से ई तऽ हिनका मुँहसँ कहियो नहि भाषा सुनैत रहियै, लेकिन आइ केना केना बोलैत एलखिन हन। हम एहि दुआरे बजैत एलियनि हँ जे हिनकर जे बेटी छनि तकरा पर सावधान रहू। ई जे छै से गाँवक छौड़ा सब सङ्गे जे छनि से हाथापाही कए घुमैत रहै छनि, गाछियो बिरछीमे घुमैत रहै छनि। कए दिन देखलियनि हँ साँझके, बुझलखिन? भैया हाँ। ई की कहि रहल छथिन? आँय, हिनको तऽ भतीजी लगतनि, लेकिन भतीजी के एना जे छै उड़ाबा उड़बै छथिन, कोनो नीक लागि रहल छै? हैं, हम उड़ाबा उड़ाबै छियै? देखथिन, पढ़ै लिखै वाला छै, आब जाकऽ ओकरा कोचिंग रहै छै, कॉलेज रहै छै, जाइ छै पढ़ै लिखै, आ पढ़ाइ लिखाइ आब खतम भेलै तऽ इहो तऽ बुझनुक आदमी छथिन। कहलियनि की हाँ। जे भतीजी आ बेटीमे कते अन्तर होइ छै, अरे तऽ सुनो, कहलियनि सुनो। एगो नीक देखथिन ने रिश्ता आर हेतै तऽ एही लगनमे अपना बेटीके बियाह करबै। ठीक छै, रिश्ता तऽ देखले जेतै, लेकिन हमरा जे कहलखिन जे उड़ेबा हम उड़बै छियनि, से हमर ई उमर छी उड़ेबा उड़बैके? हाँ। आ ओहो जे छै से बेटी धीके उड़ेबा उड़बैके? हैं? ई बोलै छथिन से आगि लगबै छथिन हमरा। ई आगि लगौना वाला, ई घृणा वाला बात नहि बोलथिन, नहि तऽ हमरा मुँहसँ खराब बात निकलि जेतनि तऽ ओहो लए कहथिन कि जे केहन बात जे छै से बजलै। अगर एहन बात रहितै तहन तऽ हम ई बात कहै लए एबे ने करितियै। ओना जे सम्बन्ध छै ने रहितै, लेकिन बात जहाँ सत्य छै, अगर मानि कऽ चलू जे हम गलत बजै छियै, ई गाँवमे कतहु काना फुसकी कनि ध्यान दै कोशिश करतै, कनि बाहर जाके देखू। कोन जनमलवा राही सब बोलै छै, कोन टटीबा मुड़ी मचरा सब बजतै, तकरा तऽ हम जे छै से नहि कहबै। सतपुरखा से हम ओकरा ई भरि दुनिया से जे झगड़े कए लेथिन आ गाड़िए फजे देथिन, ताहिसँ हिनकर समस्याके समाधान हेतै? तऽ केकरो बाल बच्चा कनि नीक रास्ता चलै छै, कनि पढ़ाइ लिखाइ करऽ लगलै तऽ केकरो देख किया जरतै? अरे जे छै से हम मरचाइ एगो बात कहै छियनि, ई अखन सुनगबे केलनि हेँ। अखन जे छै ने से अखन जे ध्यान देथिन तऽ ई बातमे एहि समस्याके समाधान निकलतनि। आ ई गारि फजे देलासँ की हेतनि? दोसरो टूटि जेतनि, खबरदार। समाजो चलि जेती। चुपचाप चलि जाथिन हमरा अंगनासँ, जब हमर बेटी एतै तकर अहाँ बाद। जे बोलै छियै कने लिए काका, अहाँ जे बोलै छियै ये ई जमान बेटी की इएह करतै छी, खाय लए लगा थारीक बनै छियै, जाउ धोबू। हम ककरो नौकर नहि छी, आब समझलियै? दूगो आदमी बाहर के आबि गेलै, ओ आदमी आबि गेलै बाहर के। कथी कहि लेलियै? अरे हम कहि लेलियै, हम की कहि लेलियै से तऽ कहलियनि सबटा जे अपना बेटी पर ध्यान देथुन, बेटी छै सुधरल फिरै नहि छै। बाबूजी, हमरे वएह- दूगो बात कहि देलियै। वएह नीक गप कहै छै नगर बेटी बड़ चिक्कन छै, वएह हमर नीक गप पुतहु कहै छै नानी ने छै, सब बात कहि देथिन। तऽ कहतै बियाह ने कोन चीज कहथुन ने, बेटी हम तऽ अपन करथुन घर ने, जाइ बियाह छियै। एकदम हैं? अलग दिखती। कतऽ जे छै से कथी केलियै हन नाइन मटका, कोन छौड़ा सब जे गई चोच में मोचोच आ केलियै हन गई, से हे गेलियै गई। हन आ कहै लए आँय? सुनी ने, नैन मटा काम कथो नहि करै छियै। ई जे छौ ने भौजी, हाँ। अखनी गुना एते खराब खराब बात करलको। तू नहि रही ने तऽ हम ओकरा से हम झगड़ा कर लेबो, बुझली? आ नैन मटा के बात छै। लेकिन अखन काका जे एलखुन हन तोहर काका, से पहिले पूछी जे कहै छै जे एना एना हम देखलियै रहे। आब तऽ हमर बेटी छै सामने मे, अखन हमरा दूध के दूध पता आ छौ। पानि के पानि बेटी भऽ किया पूछथुन ने जे एक आदमी जे कहतै से कि 10 आदमी कहतै से? सुनी ने, हम तऽ हिनका अगर सही कहलियनि बता। कनि तोर एबे पड़ोस में तू निकल के कथी देखो। ई जे छौ भौजाइ दे डाही, हाँ, ठीक इएह छै। भरि गाम के हल्ला करै छौ, झूठ मूठ के अफवाह उड़बै छौ। सुनथिन बुझली? भैया। ठीक छै, हमे अफवाह उड़बै ई छियै, कतऽ समय ई आबि रहल कनिया छै। मनिया छी, अंगना से जाके कहतै गे, अपन इज्जत के अपने उघार करतै। अरे झगड़ा अलग चीज। चुपचाप चलि जाथिन। ठीक ई छै, हमरा भेजा हिनकर दियौ बात पर बेटी नहि के हम कपार विश्वास पर करै चढ़ा मतलब के कि राखै हमरे छै। घर में, हमरे घर में आगि तोरा लगा के पंचायती रखै करे ला भेटै छौ? अरे, आँय? तोहर तऽ आ तोरा उपकारक- बेटी नहि छौ? तू अपन बेटी पर ध्यान दो ने। उपकारक बात केली तऽ हमरो बेटी के रहितै तऽ हमरा हमरा उपकार के। केओ कहितै तऽ ओकरा की करतियै? गर्दन पकड़ि दाबि दितियै? तऽ जान तऽ अपन लोक बेटी के ध्याने दाबि देत दियौ। ने, हम अच्छा कहलियै सुनथिन तोरा सुनथिन मायके। भैया, हमरा जे छै से ढङ्गसँ पूछत। अच्छा ई पहिले कह, अगर ई बात सही नहि छै, किएक तऽ बुझनुक आदमी छथिन, आइ तक एते दिन हमरा बसला भेल हन, दूगो बाल बच्चा भेल, एते उमर भेल, लेकिन आइ तक जे छै से भैया नहि कुछो हमरा कहलखिन रहए। सही है। आबे लेकिन रास्ता आइ जे बना। छै से ई कुछ जब तक कारण नहि छै, कोनो चिड़िया कोनो पेड़ पर नहि जाइ छै तऽ केना जे ए छै से बुढ़बा, तू आवाज जा आबै ने, छै? हमर घर के फैसला हम समझ लेबै। अरे जा तऽ ने। बुढ़बा से तऽ कहबह तऽ सब ई दिन पहिले के बता। चलि जायत, लेकिन बात जे अगर कनि सुनैके कोशिश सही करह। सही कह जे कोन छोरा से चोच मे चोच मिलबै छै, केकरा से हाँ। बात करै छी? नहि तू कहै जे छै तऽ ना, तू तू हमरा पर विश्वास नहि करै छी, भरोसा नहि करै छी? भरोसा करै छियौ तऽ तें हम कहै छियौ, अगर तू तोरा पर हम भरोसा करै छियौ, तू हमरा ठीक छै, पर हमरा भरोसा करै पता छी। छै, तू दोसर के बात पर भरोसा कर आ जे छौ पुतोह एकलत तऽ तू लपती शपथ खा तकरा कऽ पर कहि दऽ। भरोसा करी। शपथ खा कऽ हम या तू नहि मरि जाही, हम नहि केकरो से प्यार करै छियै, को तऽ शपथ। देखी तोरा लगा के तू कतनो हमरा से दुश्मनी कर, हम तोरा लगा के कसम नहीं खेबो, बुझली? मर ई की कहै छै? माय बेटी में कथी के दुश्मनी होइ छै? हैं, कथी तोरा कहिया दुश्मनी केलियौ? नहीं तो तू कसम किया कहै छी खाइ ले? शांत रहथिन। अखनी हम दूध के दूध और पानि के पानि करै छी, हम ऊ माय नहि छी हम तऽ जे बेटा बेटी के बात सुनि कऽ ओकरा हम नीप पोति कऽ झाँपि पोति कऽ बक्सा में रखबै। गे, हम जे सुनी छै ना। से तुरंत अखन गे निकालि। बुढ़िया, ओकरा घर में कुछो होइ छै तऽ जाइ छी कहै लए, ओकरा कही ने जाइ लए घर अपन। सुन, काने के कान और बिरनी बान भऽ जाइ छै। अखन गेलखिन कहै लए, काल्हि दोसर कहतै, तेसर कहतै। ओनाही जे छै से ऊ से कहि रहल छलखिन खंगरेठा वाली चाची जे ये लालमुनिया अहाँके जे छै से बेटीके देखै छी कोनो गलत आ जे छै जतऽ ततऽ घुमैत आ कुछो लिअ चप्यार भऽ जायत, ककरो जे छै से ढीर पेट भऽ जायत तऽ सम्हारैत रहबै, तेना बजै छलै। दोसर बजै छौ बजऽ दे, लेकिन आइ तक हम कोनो गलत काम नहि करलियै। लेकिन हमरा लग शपथ खो। हे गे, जाके बात की छै? शपथ नहि खाइ छियौ, कहै छियौ। हँ कह। ओ राजकुमार छै ने, ओकरेसँ हम मोहब्बत करै छियै। ओहि राजकुमारा से गे गे एकर तोरा डर भर भेलो लाश आ माथा ठनकलनि हिनकर, किछु तऽ कहलकनि नहि, की कहलकनि इएह हमरा उल्टे कहल। भैया हम हमरा कनि घर के पर्दा बात हिनका छै कहलियै। और घर में कथी हम आर जे छै से फैसला करै छै? अहाँके काम धंधा नहि यऽ, दुनू माटी फैसले करैत रहबै। कहलियै, आ, एकरा कहि शांत हिनका भए जाए। जते कहलियनि से हम हिनका हाथ जोड़ के माफी मांगि रहल शांत छी। भए जेबै। और ई अपना बात जे छै जे सुनलखिन आ ओकरा देखलखिन कोन उएह कहैके मने में हमरा रखथिन, कहैके रहै। केकरो लागि बांधथिन ई जाति, काका, ओहिके बाद हम जे छै से हमरा कहैके समझ रहै लेबै। काका, अहाँ चलि जाउ, ई कुत्ता बानर सबके नहि समझाबी। हमर कोनो खेती छी? ठीक छै, अपन अपना फैसला कए लो तऽ बुझि लेथुन। कहलियनि जे एखन समय छै। ठीक छै, लेकिन अहाँ केकरो लग चलि नहि जाउ, बाजथिन। ई कुत्ता बानर सबसँ मुँह नहि लगबी। गए कुतिया गेलखिन। आब तऽ चिकन भेलै ने। एकर माय रुक, एकर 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 तू इज्जत मान सबटा जे छै मान मर्यादा तू धो देली। मान मर्यादा बुझली जे कथी बाप धो भाई के की हक आँय? तोरे सब सब बेटी एते बड़ा गलती करै छै तऽ बाप भाई के जे छै से गधा पर बैठा कऽ आ जुत्ता चप्पल के माला पहना अरे कऽ सुनी तऽ। पेरखा चूना लगा कऽ पूरा गाँव घुमबै छै। मतलब कि कुमार के कोनो अहाँ तऽ कहै रहियै हमर बेटी बड़ चिकन छै, आब कोन अहाँ चीज? चुपचाप रहू। 30 दिन जे छै से हम दुर्भाग्य चुपचाप होइ ना, छै हम ने, जे छै तऽ ओ घरवला के पहिले फोन जाइ कऽ छै। के कहै लए। नहि कहियो बौआ के। हम जाइ छियै अगे कहै ने लए। सुन ना गे, उ जे उड़ै छौ ने उड़ल खटोला जकाँ उड़त ई, बुझली? ओ देखी पुतहु छै हमर, लेकिन ओ सही कहै छलै रास्ता जे माय पढ़ाइ लिखाइ भऽ गेलै, आब शादी विवाहके देखी। हम की कहियै जे ई छौड़िया छुछुन्नरि जे छै से पढ़ाइ लिखाइ करै छै, लेकिन हम की जान गेलियै रजकुरमा से टटीबा टुनकीबा से चोचमे चोच करै छलै जे चोच में चोच से रहै तऽ हम तोरा जे पिछले साल तोरा बियाह उड़लियो नहि ने आँय उड़हेर जे भी नाम नहि ने उड़हेर गिनलियौ। नहि आओर ई भेनाइ तऽ आब तऽ जे छै बात बराबरे भेलै। देखी कहियो ने कहियो तोरा बियाह करे के छौ ने। हँ तऽ हमरा तऽ बियाह नहि करै छै तऽ बेटीके के सबके रखै अपन छै? हक छै पसन्द करे के लड़का, बुझली? तऽ हमरो हक रहे, हम पसन्द करियै, हमरा ओकरा से बियाह कर दे। ओकरा से बियाह करबी? हँ। हे भगवान, कते जे छै से केहन कलंक हम बेटी है। और बोली तान जानती नहि रहे ने जे अपना मोन से अपना मोन से जे छै तू चलै छै अपना मन के मौजी। अब बहू के कहलहुँ भौजी तऽ सेहा तू भऽ गेलियै, तोरा लेल बाप में आब कोई नहि छौ। हम नहि कहाँ छौ कहै छियै नहि छियै, धरती लेकिन पर तू जन्म हो जाए के लेने। बाद पर उड़ै छी ने, उ एकोटा बात देखै छी केना करने रहै छौ? हमरा 24 घंटा लोक कहै छौ आ अपन गलती के नहि गलती दै छी। अच्छा ई पहिले कह, तू जे कहै छी बियाह कऽ देला से तू उ एकदम औगतायल छै, तुम तुमायल छी, लेकिन उ जे छै से बियाह करै लए तैयार छौ? उ तैयारे छै, कहलकै तोरा से हम बियाह करबो, बुझलियै? तोरा से करतौ बियाह? हँ कहना छै। ठीक छै, अगर कहै छौ एहन। हम औगतायल नहि छियौ, पुतोह के चक्कर में औगतेलियो ये, बुझली? बाप रे। कते दिन आना दिन काटबै हम? ठीक छै, तू फोन कर। हमर कोन अहाँके आबि मरा करैए से हमे कोन चीज कर दै छी? अहाँके बैठल बैठल खाय लए मिलैए, कोन चीज कर दै छी? तू जो जो ओकरा फोन कऽ कऽ जे कहै छै छौ से ने बोला। एक कर भात नहि पचै लए दै छौ, हँ, बुझली? एक कर जेना भात तंगी नहि पचै करने रहै अहाँ छौ। एना नहि करू। कथी हम कहलियै घरवला कॉल करके? अहाँ तऽ आओर छी अधपागल। हमे कथी, हमे आज हमरा पागल हमरा नहि छियै, गाम घर अहाँ हमरा दुनू माय एक दिन पागल बियाह छी। करनाइ छै ने तऽ कर दिया, हमरा ओकरा अपने केना जेना तेना रहबो। ओकरा केना के तऽ बोला। हेलो। हाँ हेलो। अहाँ जानू? हाँ। सुनू ने। हाँ बोलियो। कहै छी कि हमर घर पर आबू तऽ एक बेर जल्दी। की बोले से? कुछो कुछो अहाँके बारेमे हमरा बारेमे टोला मोहल्ला सब हमर मायके आबि कऽ कहि देलकै तऽ हमरा दाँत दबारि कऽ पूछै रहै, बुझलियै? हाँ। तऽ हम कहलियै कि हँ ई बात सही छै। सही छै की भेलै? तऽ एक बेर आबू ने, अहाँके मुँहसँ सुनत हमर माय, तब ओकरा तसल्ली हेतै। तऽ अखन टाइम छै? टाइम नहि छै कोनो करके, हमरा खातिर टाइम नहि यऽ, अहाँ खातिर हम एते टाइम निकालै छियै। लोक सब घर सब बोली बात सुनि कऽ अहाँ नहि टाइम निकालि अरे सकै अहाँ छियै? तऽ निकम्मा छियै, हम काम करे वाला आदमी छियै ने। अच्छा तऽ अहाँ एते अच्छा अखनी ठुकू, देखै छियै तऽ हम आबै छी, रुकलियै बुझलियै? देखै ने जल्दी आबू, नहि एबै तऽ हम जहर खा कऽ मरि जायब। चलू बुझलियै? ठीक छै, आबै छी। की कहलकौ गे? हँ? काम करैत रहै छै उ, बुझलियै? लव के ओकर बात बीमारी नहि लागल छै, सुनलियौ। जहर खा के मरतै, ओकर लव के बात तऽ नहि बीमारी। सुनलियै जे की कहलकौ नहि कहलकौ, लेकिन तोहर बात सुनलियौ ना जे कहली जहर खा कऽ मरतै, मरि नहि जाहो छौ कोन हसनिया। मरि जेबै तऽ एगो जे छै एकला कहतै जे कुछो भेल अपन चलि गेल। बेटी कोन एना चीज कहै सुनी छै ना, मरे ला? काटि अहाँ मर लेबो। अहाँ मर ने जाओ। जर चुप खाइ ना, के मना आ, हमरा हमरा हमे जे एहन बेटी रहती ने हमर माय के तऽ हमरा पैर कन्या, फट बजा के काटि कोनो बात देती। जे छै से स्थिर से जे समाधान होइ छै। अहाँ स्थिर से हर करै दुख के छियै? कनिया जे छै से दवाई होइ छै आ वएह तऽ हर कहै जे छी। छै से हर जे देखी समस्या के बुढ़िया समाधान होइ छै। जर खा के मरनाइ एकर बात बोल के सुननाइ मरनाइ अच्छा। दुनू बात बराबर ठीक छै छै, बुझली। कोनो बात एहिसँ बढ़िआँ हम जर खा के मरि जेबै ने से नीक रहतौ, लेकिन एकर बात हम भोर साँझ नहि सुनि सकै ठीक छै छी। चुप आबऽ दही, ओहिके बाद जे छै से आगे बात जे छै से हेतै। ठीके छै। हम समझा सकतियै। बाप रे बुढ़िया हम आबि गेलियै। एबै नहि कोनो बात समझाबै नहि, जब जानि गेलै मारि के कहिए देलियै तऽ कथी समझैतियै, दू दिन आबै काम छोड़ै पड़ै देखियौ छै ने। नहि समझै छै हमर भौजाइ से, देखै छियै कते नटीन अरे छै। भौजाइ सबके नटीन रहै छै, हमरे देखियौ। भौजाइ की नीक छै। अगर अहाँ हमरा जिंदगी में नहि मिलबै ने तऽ हम मरि की जायब कहलियै जहर कहू? खा कऽ। ई की केलियै अहाँ? की करलियै? आँय? ई जे हमरा बेटी के साथ अहाँ एते बड़ा जे से जुलुम केलियै, पढ़ै लिखै वाला रहै आ की जे छै से हम अपना शौक से अरे हमर काकी घर वाला सुनू। से रहै हमरो हमरो जे बात बेटी के नीक रिश्ता घर में हम जे छै बियाह करम, हर चीज करम। हेलो सुनी ना एकर हमहूँ गप कहै सुनी सुनू। ना गे। कोनो गलत हमरा के थोड़े करलियै, हमरा के प्रेम करै छी और हम कोनो एलू बेलू लड़का नहि छी ला के भागि जो, हम अहाँ कहबे करतू, लेकिन अहीँके बेटी कहल अभी रुकू तऽ हम रुकल रहियै। हाँ, हम जब- मना लेकिन ई पहिले करने कहू रहियै। अहाँ एको रत्ती बुझलियै जे समाजके बेटी बहिन हमरा जे छै से बहिने लगतै, लेकिन आओर कतऽसँ बहुत अहाँ उपकार करितियै रहए। अरे। तऽ इएह रहए भला जे कतहु नीक रिश्ता जे छै खोजि कऽ कहितियै रहए, हँ ये अहाँके बेटीके लेल अहाँ खोजलहुँ तऽ बहुत बहुत जे छै से अहाँके धन्यवाद देतहुँ रहए। चाची सुनू ठीक छै, लेकिन ई की करियै अहाँ एक कते एक समाज बाप के वाला नजर से हरकत गलती भेलै, आब गलती करि देलियै, गलती भए गेल हमरा सुनी ना। दिमाग से। तऽ हम अहाँ से इएह कहै छी अंतिममे जे हमरा दुनूके शादी करवा दियौ, अहूँके इज्जत बचल रहत, सबके ना समाजके तऽ इज्जत हम बचल रहत। और ई तोरा आँखि के सामने में दुनू गोटा फसरी लटका के मरि जेबो, प्यार के इएह निशानी एहि देखियौ। दुनिया में लिखैत। चुप गे बुझली? कभी तूहे जब पापी नरकी छुछनरिया भऽ गेला तऽ हम दोसर के अरे की कहब? पापी के होइ छै जे ढीर आर फुलायल छै, कोनो ढीर फुल लगे पापी छै? सुनू खबरदार, हैं? जखन प्यार प्रेम मोहब्बत कहाँ भेलै पाप तऽ कहै ढीर छै? कथी अथी कथी बात के भेलै? माय ने सुनी ना, कतहु ने कतहु तू बियाह हमर करती ने, अगर हम अपना पसन्दसँ बियाह करै छियै आ पसन्द कर लियै तऽ कोन खराबी ई छै? पहिले कह, ई जे छै से ठेला उला चला कऽ हर चीज करै छै, अखन छप्पर पर खर नहि छै, कान पर बीड़ी लऽ कऽ चलै छै, केना औकाइत छै, पहिने केना ठेला जीवन चलबै कटैतौ? रहियै, आब ठेला नहि चलबै छियै, तऽ कथी पहिने करै चलबै छियै? तऽ की माय? रहियै, हर वक्त ठेले लोक चलबैत रहै छै, माँ? काम चेंज नहि होइ छै। ई के छी एकरा से अहाँ बकवास करै छी दुनू माय धी? इएह छियै जकरा से प्रेम चलै छलै। प्रेम? इएह राजकुमार भेलै। इएह छियै? हँ। हे भगवान, एकरा से आब प्रेम अहाँ करै नहि बोलू। छै? हँ, आब की करबही तू? हे, एना आबू तऽ अहाँके आओर कोनो नहि मिलल रहै, ओ टकला मुझक्का के अहाँ पसन्द करलियै? हमर जिंदगी छियै, चाहे हमर टकला रहै कि लंगड़ा रहै कि लुल्ला रहै कि बिकनाल रहै, हमर कुछो रहै, हमरा ओ भगवान की कहैया, छियै। हमरा की कहैया? सिवा कहै छै कि इएह टकला मिलल। टकला नहि छियै, कपार केस इएह कम कारण देखियौ। अहाँके समझाबै रही तऽ हमर दोख दे रही। खैर कोनो बात नहि, दियौ ने। कनिया। आब भेल ने बढ़िआँ? आब ओकरा नसीब में वएह जे छै से टकला रहै, कुछो नसीब रहै, में छुछुनर नहि रहै, रहै। कुत्ता अहाँ- बानर जे रहै, अहाँ लिख तऽ आब ओ अपन देलियै। जिंदगी के लेल फैसला छुछुनरिया मुंह पकड़ कऽ आ राखू। हमर देखियौ, घर वाला मारिया के नहि। ससुर के मान मर्यादा सब मिट्टी में मिल गेलै है। नीक गप करी कनिया की करू तऽ करबै? करियै बढ़िआँ, कहै छै ठोक दुनिया बजा के के बाल खोजबै। बच्चा सब जीत आबै छै, लेकिन अपन बाल बच्चा जब एकदम जे छै से एहन घिनौना हरकत करै छै माँ, तब झुकऽ ई पड़ै छै। नैहरामे कथी कथी गुल खियलकै से नहि जानै छी, हम नहि जानै छियै। कथी हम नैहरामे गुल कथी लए खेलियै? ओते बकवास करै छै? समाजमे आओर लोक जानि जेतै, कोइ डरा आर चलि आयत। हम अपने हाथ जोड़ि कऽ अहाँके पैर पकड़ै छी, जब गलती करलियै ने हम स्वीकारै लए तैयार छियै ने, छोड़ै थोड़े छियै, हमर बियाह करवा दियौ। हँ माय। चाहे नीकसँ कराबू कि जेना करू, बियाह करवा लेकिन दियौ। अहाँ जे कहै छियै बियाह बियाह, ई कहू अहाँके बाप माय जे छै से खुशी रहत, अरे। घरमे टपा देत? बाप माय सब खुशी रहै छै, 2-4 महीना, 1 महीना, 15 दिन कना नाराज सब रहै बस छै। अखन अहाँके 2-4 महीना गार्जियन सब रहत नाराज आ फेर नाराजे होइत होइत अगर जे छै से अरे फेर छुट्टम छुट्टा होइतै तऽ फेर एकर नहि, एगो बात नहि। सुनू, एगो बात कहू, पहिले माय बापके मानैके, यदि कोइ बियाह करै छै लागे भागि कऽ, ओकरा बाल बच्चा भए जाइ छै तऽ माय बाप ओकर मानि जाइ छै, तेना हम बियाह कए रहल छी, अहाँ जानते छियै और ऊपरवला जानते छै। हमरा आरके काल्हिके कोनो टाइममे भाग बाल हुए। बच्चा हेतै तऽ हमरो माय बाप मानि जेतै, अहाँ ओके टेंशन किया लै छियै? ई बात तऽ सहिए कहै छियै, लेकिन कोन देखलकै काल्हि की हेतै नहि हेतै, लेकिन अखन तोरा प्यारके भूत सवार भेल छौ तऽ कहै छी जे हमर जिंदगी बहुत बढ़िआँसँ सवरि जेतै आ रहि जेतै, लेकिन काल्हिके डेटमे की हेतौ नहि हेतौ तऽ मुँहके माय, कीड़ा बनि जेबै ने। कुछो होतै ताहि दुआरे बात मान तू, एकर साथ एकर बात एकर जे छै से दिमाग से हटा नहि, आ माय, तोरा राजकुमार लड़का खोजि कऽ हम नहि तोरा माय, बियाह करब। कोनो हमरा एहन बात लिए नहि इएह छै। राजकुमार छै। आब कोइ राजकुमार नहि खोजल जेतै। जथो गामो समाजमे मान मर्यादा गेलै, एक तऽ घुंघरू बुढ़वा आर कैले जथो बियाह करबै ने ओथो से बेटी भागि जायत ने तऽ आओर मजा आबि जायत। ठीके कहै छियै कनिया, ई मजा बात आबि जायत। देखी हम हाथ जोड़ कऽ कहै छियौ टांग हाँ, पकड़ि ठीके कऽ कहै छै हम ऊपर पकड़ै हमरा छी। एकरा खातिर ई हमर राजकुमार छै बुझली मानि जाउ। काल्हि को कुछो नहि हेतै अगर कुछो हेतौ ने तऽ हम नहि एबो तोरा दुआरि हाँ, पर सही गप कहै छै। जे जिंदगी से तऽ तोरा बियाह करबो तऽ आब जिंदगी भर तऽ तोरा जे छै से एतऽ साफ खतमे भऽ गेलो आराम से दिअ आ बियाह करा दियौ दुनू टाके जल्दी निकालू हमरा कोनो कहियो आबि नहि सकै छी नहि एबो माय हम तोरा कने नहि एबो कहियो अगर तोरा देखैके मुँह हेतौ ने हमरा तऽ तू चलि अइहे हमरा लग मिलै बज्जर खसै अहें जखन बेटीके जेतै देखै लए तोरा हम आबै छियौ जे छै से की करलियै हम पेट गिरेलियै कि ढीर गिरेने छियै ओ करू ज्यादा ने, बेकार छोड़ू ने। काम करली भौजा सबके वे नहि छै हमरो ले। भौजा वे नहि छै देखै लए नहि चाहै छै हमरा एको हम हे एकर दाता कोनो दिन लोक नहि कऽ छियै एहन बाल बच्चा केकरो नहि दियौ माने कलमुँही। कहत कि पहिने चल सब बैठ सब सोचै नहि छलियै एहन बाल बच्चा कुकुर मुँही जे छै से हेतै कुकुर बानर माय पाँच बेर अखनी दियौ। तऽ खुशी से बियाह कर दे कथी लग की खुशी से वएह टाइम हेतो रहे जाय समाज 10 गो रहे मान मर्यादा सब मरबा बान्हि कऽ ओते केहन जे छै केहन से सपना रिवाज से देखने बियाह रे हेतै। ई बुढ़िया करियै लेकिन तऽ की बुढ़िया सब हमर की जे गपे छै ने से कऽ माने देलही रे तू सोचै नहि छलियै चल उठ आब अपना धूमधाम हमरा खातिर हाँ आब चल धूमधाम प्रणाम से कर। बेटीके बियाह करबै ने अब जाओ हाथ लाओ माय टांग कहै छै माफ की कर हम दे तोरा- गलती से जा केहनो रहै छै बाल बच्चा गलती करै छै माय बाप तऽ हर समय जे माफ करते रहै छै लेकिन बाले बच्चा जे छै से कुलक्षणा कुलक्षणी भए जाइ सबके छै जे नीक नहि से होइ छै। समझा दियौ जाओ। बाबूजी आर के जाउ ने अपन